जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। राजन से सुनल जाऊ समाचार। एखनुका मुख्य समाचार। देश के विकासक लेल संविधान सभा के निर्वाचन मात्र एक विकल्प रहल प्रधानमंत्री के कहब। राजधानी में नेकपा माओवादी के महाधिवेशन शुरू। सिरहा में 149 मानवाधिकार उल्लंघन के घटना सार्वजनिक। आ चितवन में पत्रकार ऊपर आक्रमण। प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई देश के राजनीतिक निकास के संगे आर्थिक विकास के लिए संविधान सभा के निर्वाचन के बाहेक दोसर कोनो विकल्प नहीं रहल बतौने छलखिन। राजधानी के त्रिपुरेश्वर स्थित दशरथ रंगशाला में भरल त्रिभुवन विश्वविद्यालय के 38वां दीक्षांत समारोह के संबोधन करैत ओ निर्वाचन के सुनिश्चितता आ राज्य के प्रगतिशील रूपांतरण सहितक पैकेज में सहमति सरकार एखनुका आवश्यकता रहल बतौने छलखिन। ओ राजनीतिक सहमति के लेल अपने कोनो विकल्प नहि देबाक अन्य दिने विकल्प में सेहो विरोध मात्र करबाक व्यक्ति सबके शैली गैर जिम्मेवारी पूर्ण रहल बतौने छलखिन। एहि वर्षक दीक्षांत में 5394 गोटे विद्यार्थी के दीक्षित कयल जायत। नेपाल पत्रकार महासंघ दैलेख के पत्रकार डेकेन्द्र राज थापा के हत्या के अनुसंधान प्रभावित होबय जकाँ प्रधानमंत्री देने अभिव्यक्तिद्वारा नयाँ बानेश्वर में आइ प्रदर्शन कयल गेल छल। कार्यकारी निकाय के उच्च पद में रहल व्यक्ति से आयल अभिव्यक्ति अशोभनीय रहल ठहर करैत आइ साँझ 4 बजे प्रदर्शन करऽ के निर्णय कयल गेल छल। महासंघ के आइ बैसल आकस्मिक बैसार से एहन निर्णय कयल गेल बताओल गेल अछि। एहि बीच नेकपा एमाले रिपोर्टर्स क्लब लगायत संस्था विज्ञप्ति जारी कऽ प्रधानमंत्री के अभिव्यक्ति प्रति आपत्ति जनौलक अछि। नेकपा डैश माओवादी के सातौं महाधिवेशन आइसा काठमाडौँ में शुरू भेल अछि। महाधिवेशन के अध्यक्ष मोहन वैद्य उद्घाटन कयने छलखिन। उद्घाटन समारोह में आइ शुभकामना व्यक्त अपन अपन मंतव्य राखे के क्रम सम्पन्न भेल अछि। आ पुष 29 गते धरि चलबला महाधिवेशन में देशभर के 1200 प्रतिनिधि सहभागी भऽ रहल अछि। उद्घाटन समारोह से पहिने राजधानी के विभिन्न स्थान से जुलूस निकल छल। बीतल अषाढ़ में एकीकृत नेकपा माओवादी से अलग भेल पार्टी के महाधिवेशन से जनविद्रोह वा शान्तिपूर्ण राजनीति एहि विषय में विमर्श हैत माओवादी जनौलक अछि। काल्हि सँ मुख्य क नीतिगत विषय में विमर्श शुरू हैत प्रवक्ता पम्पा भूषाल बतौने छली। सिरहा जिला में एक वर्ष में 149 मानवाधिकार उल्लंघन की घटना भेल एक मानवाधिकार संस्था आइ पत्रकार सम्मेलन कऽ सार्वजनिक कयलक अछि। सार्वजनिक में मानवाधिकार उल्लंघन की घटना अंतर्गत सिरहा में बलात्कारक 8टा, महिला हत्या 3टा, बलात्कार के प्रयास 4टा, यौन शोषण 3टा, दुर्व्यवहार 8टा सहितक 149 घटना सार्वजनिक भेल अछि। एहि सिरहाक आयोजना में गंगा अधिकारी के अनुसार सिरहा में महिला ऊपर भरल हिंसा लगायतक सवाल में वकालत कलाक बादो पीड़ित न्याय पाबऽ नहि सकल अछि। घटना घटलाक बाद राजनीतिक दल सभक दोष के कारण सरकारक सट्टा आश्रय रहलाक कारण पीड़ित न्याय पाबऽ नहि सकल अधिकारी सभक कहब रहल अछि। एहि बीच ठंडा सँ बचक लेल आगि तापि रहल अवस्था में आगि में छड़ि कऽ सिरहा में एक गोटे के मृत्यु भेल अछि। मृत्यु होबला में सिरहाक विष्णुपुर कट्टी 3 रहनिहार 70 वर्षक रत्नमाया मगर रहल स्थानीय सुरेश बहादुर मगर जानकारी देने छलखिन। एकीकृत नेकपा माओवादी डेकेन्द्र राज थापा के हत्या आरोप में पकड़ाव पड़ल सबके बयान रोकऽ पड़त बतौने छलखिन। सशक्त द्वंदकाल सबके घटना सत्य निरूपण तथा मेलमिलाप आयोग के माध्यम से समाधान लगाव पड़त कहैत एहि कार्रवाई के आगू बढ़ावा नहि मिलत एकीकृत नेकपा माओवादी निष्कर्ष निकालक अछि। आइ एक विज्ञप्ति जारी कऽ एकीकृत नेकपा माओवादी बेलायत में सेना कर्नल कुमार लमा के पकड़ाव कऽ डेकेन्द्र राज थापा के हत्या के में पकड़ाव केने घटना अंतर सम्बन्धी रहल बतौने छलथि। एकीकृत नेकपा माओवादी के अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड काल्हि होबला राष्ट्रपति संघ विमर्श नयाँ चुनावक मिति घोषणा हेबाक बतौने छलखिन। प्रमुख 4 दल सहितक अन्य दल संग होबला विमर्श सहमति सरकार के सेहो निष्कर्ष लागत प्रचण्ड दावी कयने छलखिन। माघ में हेठौड़ा में होबला महाधिवेशन के लेल स्थान निरीक्षण कर मकवानपुर पहुंचल प्रचण्ड क्रांतिकारी पत्रकार संघ आयोजना कयने पत्रकार सम्मेलन में राजनीतिक दल सहित स्वतंत्र व्यक्ति के नेतृत्व में बनवला सरकार के संभावना अत्याधिक रहल बतौने छलखिन। तहिना प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई के नेतृत्व में सेहो सरकार बनाबऽ के संभावना रहल प्रचण्ड के कहब छलनि। प्रचण्ड के अनुसार एहि अन्य विकल्प अत्यंत अछि कम। संविधान सभा के पुनर्स्थापन के बाद सेहो अंतिम विकल्प होबय सकबाक हुनक तर्क छलनि। प्रधानमन्त्री डाक्टर बाबुराम भट्टराई शासक द्वन्द्व काल में जोड़ल गेल मुद्दा सत्यनिरूपण तथा मेलमिलाप आयोग के माध्यम से समाधान लगाव पर बतौने छलखिन। दलक के पत्रकार डेकेन थापासँग जोड़िक आयल समाचार प्रति अपन गंभीर ध्यान आकर्षण भेल जनबैत प्रधानमन्त्री व्यक्ति व्यक्ति पकड़ाव क समस्या के समाधान नहि हत बतौने छलखिन। मंगल दिन अपने कहने बात के मीडिया अतिरंज क भावना फरक कर जका प्रकाशन प्रसारण भेल कहैत प्रधानमन्त्री स्पष्ट कयने छलखिन। प्रधानमन्त्री भट्टराई सत्यनिरूपण तथा मेलमिलाप आयोग गठन क आयोग दोषी ठहरल सबके कार्रवाई प्रक्रिया आगू बढ़ाबा के सेहो बतौने छलखिन। लम्बा समय से रुकल सत्यनिरूपण तथा मेलमिलाप आयोग के अध्यादेश राष्ट्रपति के बाट जल्दी जारी होबाक अपन कहब रहल आशय प्रधानमन्त्री स्पष्ट कयने छलखिन। अज्ञात समूह चितवन में एक गोटे पत्रकार ऊपर आक्रमण केलक अछि। स्थानीय चितवन पोस्ट दैनिक में कार्यरत पत्रकार विद्युत ढकाल ऊपर अज्ञात 3 गोटे के समूह बीतल राति आक्रमण केने छलखै। आक्रमण में पड़ि पत्रकार ढकाल के आंखि नजदीकक चोट लागल अछि। भरतपुर सँ शहीद चौक कार्यालय दिस पैदल जा रहल समय में लाइन्स चौक पर कामना बैंक आगू ढकाल ऊपर आक्रमण भेल अछि। ढकाल स्वतंत्र पत्रकार संघ नेपालक केन्द्रीय सदस्य सेहो रहल छथि। पत्रकार ढकाल ऊपर भेल आक्रमण प्रति खेद प्रकट करैत नेपाल पत्रकार महासंघ, प्रेस चौतारी, प्रेस यूनियन, स्वतंत्र पत्रकार संघ विज्ञप्ति जारी क विरोध जनौलक अछि। अब तापक्रम एखन सनकपुरक तापक्रम 7 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में पुनः एक बेर फेर सँ। देश के विकास के लेल संविधान सभा के निर्वाचन मात्र एक विकल्प रहल प्रधानमंत्री के कहब। राजधानी में नेकपा माओवादी के महाधिवेशन शुरू। सिरहा में 149 मानवाधिकार उल्लंघन के घटना सार्वजनिक। आ चितवन में पत्रकार ऊपर आक्रमण। अहिक संग एखनुका जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। पुनः 9:55 में जानकी समाचारक संग उपस्थित रहबेटा करब। ताधरि के लिए सुनते जानकी FM 106 megahertz. नमस्कार। ये जल्दी से खाना लगाओ, ऑफिस जाए में लेट भ रहल अछि। खाना बनल रहत तब ने खा के जायब। आहि रे, खाना किया ने बनेलिए या? ए हमर तबियत ठीक अछि नहीं आ। सुनु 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 सुनु। अरे भाई की सुनु? हटकर सुनु, आजा हटकर सुनु, पल पल के खबर घर बैसल सुनु। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात ऐसा सुनु। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात ऐसा सुनु। सुनु सुनु मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।